आँय यौ, अहाँ ई कुर्ता किया निकाललियै आइ? के कहलक हन आइ ई कुर्ता निकालै लए? नवका देहो नहि लागल अछि। आँय, आइ सोम छियै से अहाँके नहि बुझल अइ? अहाँके एतेक कुर्ता अइ से पहिर कऽ जायब, से नहि जे इएह कुर्ता पहिर कऽ जायब। आँय, सोमके केओ पहिरै छै से कोनो अहाँके बुझल नहि अइ? बुझल अछि ने? तखन से झूठे मूठेके खिझेनाइ कोनो ठीक बात भेलै? कनिआ, हिनका सङ्गे हमरा एही सब लए झगड़ा होइत रहैए। आर बुझियौ जे किछो लए नहि झगड़ा होइए, नहि खाय लए, नहि पहिरै लए, नहि ओढ़ै लए, नहि किछु लए नहि। इएह सब जे ई करैत रहै छथिन, एहि दुआरे हम परेशान रहै छी, बुझलियै? हिनकर एहि सबसँ कहै छै जे शनि डाहे, रवि फाड़े, सोम करे सुड्डा आ मंगल मारे जीवके, कपड़ा पहिरी 3 दिन, बुध बृहस्पति शुक्र दिन। आ ई बात बुझैत ई जानि बुझिकऽ हमरा खिझाबै लए एना करै छथि। करऽ दियौन।